बुढ़बा हम झरकाएंगे सखी, कि मुंह झरकाएंगे सखी, कि मुंह झरकाएंगे सखी। बीच में जो बोलेगा दियाद तो ओकरो गरियाएंगे सखी। अरे बीच में जो बोलेगा दियाद तो ओकरो गरियाएंगे सखी। हम बुढ़बा बुढ़िया दूगो बेटा जन्मैने है आ दूगो पुतोहु बनने है, त खाली कथी हम ही देखबै बुढ़बा बुढ़िया के, आ छोटका छोटकी नहीं देखतै? पार लगल है 15 दिन के, 15 दिन हम खिएबै पिएबै तऽ 15 दिन बुढ़ा बुढ़िया के छोटका छोटकी खिएतै पिएतै। तऽ आइ हमर 15 दिन खत्म भऽ गेलै। आब आइ सँ ने बुढ़बा बुढ़िया के खिएतै छोटका छोटकी, हमर पार खत्म। ताहि दुआरे तऽ आइ सब बढ़िया बढ़िया चीज बना कऽ हम खेबै। दालि बनेलहुँ हन, भात बनेलहुँ हन, तरकारी बनेलहुँ हन आइ, आ नीक नीक से खायब। नहि होतै तऽ साँझमे ने पनीर मंगा लेबै। पनीर खैला जाइ छी हम बाजार गे, नोट उड़ैबै हजार गे। मटर पनीर खैला जाइ छी हम बाजार गे, नोट उड़ैबै हजार गे। खेलारपुर के मौगी छी हम, केकरो से नहि काम गे। सैया खातिर छियै हम 20 रुपया रोप गे। खेलारपुर के मौगी छी हम, केकरो से नहि काम नचनाइ गानाइ छोड़ू। सैया खातिर छियै हम 20 के रोप गे। मटर पनीर खैला बुझ मटर पनीर खैला जाइ छी हम बाजार गे, नोट उड़ैबै हजार गे। ये मटर पनीर खैला। ये नचनाइ गानाइ छोड़ू, बाजार चलेगा तऽ चलू। आइ तऽ अहाँ काजो छोड़वा देलो। एक बेर नहि यहाँ बोलबै। आ काज छोड़ि देलियै तऽ की भऽ गेलै? हम कते खुश छियै, देखै छियै अहाँ, पहिर उहिर कऽ तैयार भेल छै। जयबै आ फटाक सनी होटलमे मटर आ पनीर खेबै, कते नीक लागतै दुनू कोइ के। घर में का खाना छोड़ दिया, चलू बाजार में होटल में खाय ला नहीं? अरे सब दिन तऽ घरे के खाना खाइ छियै, आइ हमर मन कयलक कि होटल में जाके आ बैस के आराम से चम्मच ले ले के मटर आ पनीर खाइ। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, चलै छी, चलू। घर में ओनाहिते छोड़ दिए ना? ओनाहिते कला छोड़ देबै? ई जितना मसाला उसाला जे है, ई सब के घर में धऽ के ताला मारि दिअ। हाँ, बहाना नहीं रहते। ताला कैला मारबै घर में? आ ताला- मसाला सब कैला घर में धरै छियै? ताला कैला मारबै से अहाँके पता है? अपन अंगना खुलल डुलल है, आँय? जे पते से घुसि जेतै, आँय? बुझा। आ कोइ जे कुछो लेकर चलि जेतै तऽ एहिसँ बढ़िआँ ने होइ छै ताला मारि कऽ अरे घर तऽ में। माय बाबू है ना, देख रेख करते घर दुआर। माय बाबू के छोड़ दियो ना। कहै छियौ, माय बाप के नाम हमरा तर नहि लीहे। आ तोरा माय बाप के गोर में तऽ चक्का लागल छै, घुर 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 अगना ओइ अगना करके कहीं सब कुछ उठा के ओकरा दे देती तब। अरे केकरा दऽ देते, केकरा दऽ देते? हम अहाँ के बात नहि सुनै छी। ई पकड़ू अहाँ आ एकरा घर में रख के ताला मारू जल्दी से, ताला मारू जल्दी से। ई चाउर के डिब्बा धो दै छी, चाउर के डिब्बा धो दै छी। एहिमे चाउर है, ओना बुढ़िया बुढ़ौरी कहीं ले जाके बेचिए उचिए ला कुछो कहिए दे तऽ हम की करब? आँय, हमर घर तऽ अथी हो अरे जाए। ई रहै दियो ना राशन पानी के सामान, फेर माय बाबू जी एते तऽ कथी बना सुना के? माय बाबू हमर करिए जी खेतै, हमर करिए जी खेतै। नीक से एकरा घर सबमे ताला मार, ताला मार। लिया। हाँ। लिया ताला। ला ला, ताला मार दै छै। घर में सब कुछ रहै है। एहि घर में ताला मार के आ धऽ दै छियै नहि। रहै देतियै रहना खुलल, माय बाबू एते तऽ आराम उराम हे, करते रहता। मर्दाबा खाना पीना बेसी नहि बजब। खाना पीना बनतै, कते खाना पीना के ठिका लेने छै हम? आँय, बड़की में खेतै कि एहिमे खेतै? हमरा घर खेतै बड़की हियाँ पार हेतै। चलू अहाँ चुपे चापे चलू। केहू बुरा न होला आ वक्ते बुरा करेला, केहू बुरा न होला आ वक्ते। ए भौजी। हँ यौ बौआ घंटी, कहियौ कहियौ, की कहै छी? बाप रे बा, आइ दुनू प्राणी एक संगे बड़ा नीक लागैया, बड़ा नीक लागैया। कतऽ गेल छलहुँ? आ यौ बौआ, की कहू, हमरा पुतहु सबके साग खायके बड़ा सिहन्ता लागल। कहै छलै, माय, कतौसँ साग पात काहे किया नहि लऽ के आबै छथिन, किया नहि लऽ के आबै छथिन? तऽ उएह हैया कदीमाके देखै छह पत्ता लेलियै हम, तोड़िके मूड़ी खोँटिके लऽ जाइ छियै। एक मुट्ठी बड़की पुतहुके देबै, एक मुट्ठी छोटकी पुतहुके देबै आ कहबै, कऽ कऽ के खाइ जा जा तू सब। एकटा बात कहू भौजी? की बौआ, कहू ने। अहाँ जे छै ने अपना पुतोहुके लेल बड़ सोचै छियै। हँ, होइया करेजा काटि कऽ पुतोहुके दऽ दियै ताकि पुतोहु खुश रहए। जब तक जिंदा छियै तब तक यौ, जब तक जिंदा छियै, मरि जेबै तऽ के कऽ धऽ देतै, के करतै धरतै? आँय? हँ, ठीके कहै छियै, लेकिन भौजी एकटा बात कहू, खराप नहि ने लागत? हमरा कथी लए खराब लागत? की बात कहै लए चाहै छी, कहू ने यौ। हमरा नहि यऽ समय अखन, जाइ छी पुतहु कने सबके देबै। सुनि लिअ ने, सुनि लिअ ने। की कहै? देखियौ, अनुभव जे छै ने एक दोसरके बाँटऽके चाही। हे भौजी, हमहूँ अपना पुतोहुके लेल बड़ सोचै छलियै। हँ, आ कि हमर पुतोहुके जाबे हम जिन्दा छै कोनो तरहके दिक्कत नहि होइ। हँ, लेटरिन बनवा देलियै, अङ्गनेमे कल गड़बा देलियै, हँ, घरमे जे छै से टी वी फ्रिज सेहो लगवा देलियै, बुझलियै? आ हे ओतबे नहि, कोनो सामानके जे जरूरत पड़तै तऽ हमर पुतोहु छै, बाहर केना जेतै? तऽ एकटा दोकानो खोलि देलियै भौजी। लेकिन की भेलै, की भेलै भौजी? बेटा पुतोहु जे छै से चट दऽ पटकि देलक। आँय, चारो खाना चित्त भऽ गेलहुँ। हँ, आ बेटा मौगीके लऽ कऽ चलि गेल दिल्ली, दिल्ली चलि गेल। आँय, आ ओहिठाम जे छै बड़का टा फ्लैट लऽ कऽ, हँ, ओहिठाम आब रहैए। सरबाके पढ़ा देलियै, लिखा देलियै, आँय, मनुख बना देलियै। आ जखन हमरा सुख भोगऽके समय एलै, हँ, तखन जे छै से वएह दिल्लीमे मौज मस्ती कऽ रहल अछि, आ हमरा एहिठाम यौ घंटी एकटा बौआ। रोटियो बना कऽ दिअ बला कोइ नहि अछि, कोइ नहि अछि। काहि कटै छी, काहि कटै छी, कखनो ओकरा दरवाजा पर, कखनो ओकरा दरवाजा पर, कखनो ओकरासँ गप कऽ कऽ कहुना कऽ कऽ दिन काटै छी। यौ घंटी बौआ, हमहूँ एकटा बात कहू अहाँके? कहू ने। बुरा नहि लागत, हैया कहि रहल छी, सब एके रंग नहि भऽ जाइ छै। आँय, आब अहाँके बेटा पुतहु ओहन भऽ गेल तऽ की हमरो बेटा पुतहु ओहने भऽ जेतै? यौ, हाथके 5 गो आङुर छै, 5 तरहके छै ने? से तऽ छै। तऽ नहि ते हर इंसान हर तरहके होइ छै। आ बात करै छी, चलू चलू, लेट हो जा। के बुझै है कन? आँय, एकरे जकाँ हमर बेटा पुतहु दुख देत हमरा? हँ हँ, जाउ जाउ। हँ, हमहूँ जिन्दा रहब तऽ देखब, ताहि दिन हम पूछब जे आब कहू मन केहन करैया। लिया झुमका बरेली के बाजार में। बौआ मंगरुआ। हाँ माय। कहाँ जा रहल छा दुनू प्राणी? कनि आ रहल छियौ बाजार से, तोहर पुतहु के ना कनि बाजार जाय के मन छलै होटल में का खाय के, ताहि दुआरे लऽ जा रहल छी होटल में खुआबे खातिर। अरे बौआ, जते पाइ तू होटल में दऽ कऽ खाना खेबे, ओते पाइ के तऽ घरे में चिकन सब बना लेते तऽ सब प्राणी मिल के खैते। आँय, चुप रहत, बेसी नहीं बोलत है। हिनके लेखन है कि सारी जिंदगी मकई के रोटी आ नून खा के गुजर करलखिन। आय, हमरा होटल में के मटर पनीर खाए के मन, तो हम किया जब घरे खाना बनाबेला बीच में टुफो के सनी टुफो के दै छथिन से? आय, बिन भस के नहीं कनिया, बात एहन छलै कि देखै छह, तू सब कहै छलक साग साग साग, तऽ उएह कदीमा के पत्ता मूड़ी सब खोटि के लऽ जाइ छलियै। कहलियै तूहो 2 मुट्ठी बना लैतह आ 2 मुट्ठी जैतियै बड़कियो के बना लैते। हमरा साग ताक बनाबे के हमरा पास टाइम नहीं छै, जकरा टाइम है तकरा दी आबथिन। आ वैसियो मम्मी जी सुन लेथिन, होटल जा रहल छै, मटर आ पनीर खेबै, हाँ, बिरयानी खेबै, लॉलीपॉप खेबै, जे मन होतै से होटल में बैठ के भरि पेट खा लेबै, चलि एबै दुनू प्राणी। हमरा कोनो पैसा नहीं है जे साग ताक जाउ खाय ला। आँय, ले जाथिन अपने बना के खेथिन। है यौ, चलू चलू। आइए आइ तऽ बुझियै खानो नहि बनेने हैत, तऽ अपना सब की खेबै? हैया चुपो, अहाँ जे छी ने तितम्हे करैत रहै छी जे खाना कहूँ नहि बनेने हेतै। आब ओ दुनू प्राणी होटलमे जाइ है खाय लए तऽ अपना सब लए तऽ बना के गेले हेतै ने। चलू। रे रे बौआ। की भेला हौ एम्हर आ, काका? एम्हर आ। तोरा पीछे से टोके के आदत नहीं गेला हन? हैं, खटिया लऽ लै छै, बीच रास्ता पे बिछा के पड़ल रहै छै, आ जे जाए पीछे से टोकैत रहै छै। की भेला? जाय, हम एते खराब छी, टोकन लागि गेलौ, टोकन लागि जेतौ। अरे जतरा पर कोई कतौ जाए तऽ ओकरा नहि टोकी पीछे से, जतरा ओकर खराब भऽ जाइ है, आ तोहर आदत नहीं गेला हन। अच्छा छोड़, आ कतऽ जाइ छै? कनिया के लऽ के बाजार जा रहल छियै। अच्छा, बाजार जाइ छै? हाँ, बाजार जा रहल छियै। नीक करै छै, नीक करै छै। हाँ, देखी बौआ, हाँ, परिवारके हमेशा घरमे नहि राखी, बाजार हाट घुमबैत रही, बुझली ने? आ घरमे रहैत रहै मोन अकच्छ भऽ जाइ छै। आ नीक करै छै। तऽ दुइए आदमी छै? हँ, हमही दुनू प्राणी जा रहल छियै, चलू ये। आ तऽ बुढ़वा बुढ़ियाके सेहो लऽ लेथिन। अरे आब कते दिन जिनगी छै? आँय, ओकरो लऽ लेथी, बेचारी जैते बाजार घुमिते रह, होटल तोटलमे किछु खिया देती रह। आँय, चुप रहत, चौबीसो घंटा हमरा बर के इएह बात समझबैत रहै छथिन आ सिखबैत रहै छथिन आँय कि माइयो बाप के ले ले जइयही। हिनको तऽ बेटा पुतहु छलै हन तऽ कोई दिन होटल केबिन घुमा देलकै आ कोई दिन बर बाजार घुमा देलकै, खिया पिया देलकै। आँय, आइ दिन सारा बर के नहि कुछो कहती, जब कहि दै छियै न तऽ हम बेज्जत कऽ देबनि हिनका। हाँ, चलू चलू। आँय, हम नीके गप कहलियै आ से मौगी के जे छनाक दऽ लागि गेलै। हे ये, खाना कहाँ बनेलक? अहाँके जे खाना बना के राखल हेतै। हे ये, बाहर में राखि दैते तऽ कुत्ता बिलाइ छुइ लेते ना। हमरा बुझाइया घर में रखने हेतै कनिया। हम घर में से निकालि के हम दै छी अहाँके, खाना खा लिअ, खा लिअ। बुझा तऽ आँय गे दाइ, गे दाइ, ई घर में तऽ ताला लागल छै। बुझहक घर दुआर सब सबटा बंद कऽ के देखक, अपने चलि गेलै दुनू श्यामा हवे रेस्टोरेंट सबमे खाना खाइ लए। आय आइए तऽ देखक ताला मारि देलकै घरमे यौ। ताला मारलियै? खैर छोड़ू, हम बना दै छी अहाँके। हटू, चाउर लाउ, चाउर लाउ निकालि के। चाउर देब से चाउर सब कहाँ यऽ? तऽ कोनो सामानो नहि ने यऽ, ने मसाला सबके यऽ, ने किछु, ने सब्जी सब यऽ। गे दैया, गे दैया, गे चाउर के बाल्टीन तऽ एते राखल रहै छलै। आय, मर मसाला सब कतऽ राखि देलकै? बुझहक, बुझहक, हमरा बुझाइया ई सब घरमे नहि तऽ राखि देलकै। आय, तऽ घरमे रखलकै तऽ ताला मारल यऽ ने, आब खाना केना बनेबै? बुझहक तऽ ओकरा सबके सोचबाक चाही जे माय बाबू घरमे यऽ, आय, किया ताला मारियै घरमे? आ से ताला मारि के सब सामान सब घरमे बंद कऽ देलकै। अब हम सब कथी बना के खेबै? कथी बना के खेबै? एगो बात कहूँ? की कहै छी? चलू ने, बड़की पुतोह के कहै छियै, ओकरे मे खा लेब। चलू चलू, बड़की कनिया के कहै छियै। हम्म, खाना खेलियै यौ? कहाँ खेलियै हन, खाए रहल छी। बुझियौ, जखने हम खाइ छी तखने अहूँ खाना खाइ छी ने, दुनू गोटे एके बेर। नहि भले दूर छियै लेकिन टाइमिंग बहुते नीक छै नहि? सही बात, जखन गहूम खाइ छै तखने गहूँ खाइ छी। और माय बाबू कहाँ गेलै? माय बाबू गेलै हन छोटका छोटकी माय। आइसँ 15 दिन तक तऽ हम खुएलियै कऽ धऽ कऽ, आइसँ ओकर पारी, हमर पारी खतम भऽ गेलै। कोनो चीज के दिक्कत नहि ने देलियै? हम किया दिक्कत देबै यौ? हम किया दिक्कत देबै? अहाँ माँ बाबूके हम दिक्कत देबै? किया हमरा घरमे रहैके नहि यऽ से? आँय, वैसे अहाँ अयबै कहिया यौ? कनिया, खाइ छ? करै छी फोन। अच्छा, हे कनिया। अब की बात? अब किया कनिया कनिया करत एलखिन हँ? 15 दिन तक कऽ धऽ कऽ खियलियै पियलियै, आब की करऽ एलखिन हँ एतऽ? आँय, कहलियै छोटका छोटकी तऽ चलि गेलै बाजार हाट, धरफड़मे खाना नहि बना पेलकै, ताहि दुआरे तोरा नहि एलियै हन। हमरा नहि देबऽ खाय लए तऽ नहि दे। आब तू अपना ससुरके दहक खाय लए, बुढ़बाके दऽ दहक, दबाइ दिरो खेतै टाइम टेबुल। आहा, खाना बुढ़बा के दऽ दऽ खाय लए। कदम खाना बना कऽ रखने छियै? आँय, रखने छी खाना बना कऽ हम? जखने खाय लए बैठ तखने दुनू प्राणी चल आबै है आ हमरा खाय लए नहि पचऽ दे है के ई। अगर नहि होय तऽ हमरा खाची बाज, हम दुनू मिल कऽ हमरा खाची बाजब। एना किया बाजै? किया नहि बजतै? हाँ, किया नहि बजतै? छोटका छोटकी में खेती से नहीं होता है, ऐसा ओकर पारी है ना। आ तब किया कहलखिन? हाँ हाँ, जखने खाय ला बैठू तखने दुनू मुंह उठा के चलि अबै। ई सब खाय हम कहाँ जाइ छलियै या कहाँ जाइ छलियै? देखो, हमर जा ख्याल- छोटका छोटकी चलि गेलै बाजार हाट, खाना नहि बनेलकै तें एलियै हन, नहि तन कथी लए अयतियै? आँय, तोर तऽ बुझै छियै पारी खतम भऽ गेलै, आब छोटका छोटकीके पारी छै। लेकिन की करबहक, एक दिन फाजले खिया देबहक तऽ दोसर नहि खिएबै। कैला खियैयै? कैला खियैयै हम? ओ खिबै एक दिन बेसी खिबै है। एकेटा बेटा जन्मौने छथि? आँय, ओकरा छानि कऽ लौने छथि? बेसी बाजै अबै है हे, कहि दै छियन। आइ तक हम खुआ देलियन, आइ से ओ खिएतनि तऽ ओतऽ जाकऽ रहत। गो हमरा ओते माथा खाला नहीं आवत कम से कम 15 दिन हमरा चैन से रह दौत आ ओते रहत गई खेलकै तैयो नहीं खेलकै तैयो भुखले रहो मरो जरो कुछो हमरे रहत कनिया ई की बाजै छी अहाँ केहन केहन कसाई बनि गेलहुँ अहाँ। बुढ़बा बुढ़ौरा कहना की बाजै छियै भऽ जा दऽ दिअ ने कनिया भूख हम लागल नहीं देबै बेसी बोली तऽ मुड़ी पकड़ के ढकेल देबै हम चलू कहाँ छोड़ दियौ जब एकरा सबके मन छै बुढ़वा बुढ़िया भूखे मरि जाय तऽ चलू आ भरि दिन भूखले रहब भूखले रहब चलू बजर खस ओहि बुढ़बा बुढ़िया के मरबो जरबो नहि करैया जखन मन तखन मुँह उठा कऽ चलि जायत कहत तऽ पूरा जिंदगी कमा कमा के दै छलू से हमर बेटा सब कुपातर भऽ गेलै छोटे सबके पालैत पालैत एतेक गो बना देलियै से एको गो बेटा हमर नहि सुधरल हन। बेटे नहि सुधरल तऽ हमर पुतहु सब की सुधरल खाइ दिनू हमरा ओहिके बड़ समर भगबै केहन करब हमरा भऽ गेल से नहि हे भगवान लोक कहै छै बेटा जमेला से हाय कितना सुंदर लगा होटल में ठंडा ठंडा लग रहा था पूरा दे तो कूलिंग हो गया और इडली डोसा खाने में तो मुंह में फटक से नहीं फूट गया कहलिया बाबू खाना खेलहा ओ खाना खेलहा हन अरे उसको छोड़ो ना बूढ़ी से पूछते हैं खाया कि नहीं हे कहला म्या खाना खैलखिन कि नहीं हाँ तू बना के रख गेल छला ना हम बुढ़बा बुढ़िया तऽ भरि पेट खेलहुँ बना के रखने छला तऽ खा लेलियै गेदैया गेदैया हम ही बना के रखबै तऽ खोतै आँय आ बड़की पुतो ने फुलकुमारी उ नहि देलकन खाय लए आँय नहि देलकन खाय लए बोला नहि होइ छै ओ किया देतै ओकर तऽ पारी खतम भऽ गेलै आब अहाँके पारी आयल तऽ अहाँ ने बना कऽ हमरा देबै यै जे 15 दिन ओकरामे रहै छियै 15 दिन अहाँमे तऽ ओकर तऽ 15 दिन पुरि गेलै अब अहाँ नहि देबै हमरा खाय लए हाय पारा पारी पारा पारी हमरा नहि याद रहैया हम दिन राति दवाई खाइ छी हम बिसरि जाइ छी जे कहिया कथी ने हमरा तऽ रवि शनि शुक्र सोमवार इहो नहि बुझे अबै कहिया कोन तारीख के सेहो नहि समझै छी आँय पारा पारी लगेने है आँय हमरा पहिले आके कहि दितौ कि आइ पारी खतम भऽ गेलै आ इम्हरे खाना खेबै तबे ने हमरा याद रहिती के खबरदार एक बेर नहि बाजि सकै छी हम लगेने छियै एक बेर ओकरामे खेतै एक बेर ओकरामे आँय कि अहाँ सब लगेने छियै आँय अच्छा कोनो जरूरी नहीं एते हल्ला चिल्ला करे के ओकरो व्यवस्था हम लगा दै छियै हैया एनी सुनू तऽ क्या हो कहलियै जाउ घंटी काका तर आ घंटी काका के कहबै जे बुढ़वा बुढ़िया के बंटवारा कऽ देती एगो ओकरा में रहतै बंटवारा एगो ओकरा में रहतै एगो अपना में रहतै अपना दुनू गोरा के बंटवारा करतै सुनलियै अच्छा ठीक है हम जा रहे हैं घंटी काका को कहने के लिए ठीक है ठीक है जाओ ऐसे हमरा टेंशन खत्म हो जाए हे भगवान आइ तारीख सुनने छलियै जमीन जथा बंटवारा होइ छै धन वित्त सब बंटवारा होइ छै लेकिन आइ पहिली बार सुनै छियै माइयो बापके बंटवारा होइ छै केहन हमर बेटा पुतोह भऽ गेलै जे हमरा दुनू प्राणीके बंटवारा करैया आइ अलग अलग करैया हम ओकरामे रहबै हमर घरवला एने रहत मतलब दुनू गोरा दू दिस रहू आ हम गप करै छियै हँ चौरापट्टी वाली के ओ घंटी काका ई छथिन हँ की बात कहलियै चलऽ बँटवारा हेतै बंटवारा होते कथी के देख मंगरुआके कहनाम छै हँ आ कि 15 दिन माय बाबूके तू रखै छहक आ 15 दिन माय बाबूके ई रखै छै ओहिमे गड़बड़ा जाइ छै ताहि लऽ कऽ एकर कहनाम छै आ कि दुनूके बाँटि दै लए माय बाबूके बाँटि दियौ हँ या तऽ माय हमरामे रहतै या बाबू अहाँमे रहत तऽ दुनूके बाँटि देतै तऽ कोनो तरहके झंझट नहि हेतै ई बात तऽ बढ़िया है हमहूँ सोचै छलियै कियाकि बुढ़वा बुढ़िया के 15 दिन हम खुआ देलियै तैयो हमरे लए खाय लए आयल छलको आँय छोटका छोटकी में नहि खेतै छोटका छोटकी के हाय उपाय नहि छै खिबऽ के से हमरे लए ए खेतै खबरदार मुंह संभाल के बाजू कथी कहि मुँह देलहुँ सम्हारि हन के बाजू? शान्त रह रे शान्त कहि रह दह ना। काका मुंह संभाल के बाजे ला नहीं तऽ बेजा भऽ जेतै शान्त रह ना तकरे निदान करऽ के लेल ने हम एलियौ या अब आइ के बाद कोनो झंझटे नहि हेतौ दुनू के बाँटि देबै तऽ हाँ तऽ ठीक है चलो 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 चल चलो आबा झुमका झुलनिया भल दे दी हाँ दिल न कौन सौतिन के दिहा झुमका झुलनिया बोल दे दिहा दिल न कौन सौतिन के दिहा। कन्या, कते नीक रील बनि गेल है। आ एकरा फटाक सन इंस्टाग्राम पर फेसबुक पर कन्या। छोड़ दे, सोझे व्यूज गिर। कथी भेलन आ कोना हल्ला चिल्ला कर लगै छथिन? रील्स बना कऽ कहले फेसबुक पर डालबै। आ 2 दिन भऽ गेल छलै डालल, आ ओहिमे बीच में कन्या इहो चलल एक वीडियो में, कोई देखतै कि नहि देखतै? हाँ। कहलिया, तू जे कहने छलह कि अपन कपड़ा लत्ता सब घर में से निकाल के अपन व्यवस्था कऽ ला, हम सबटा कपड़ा सब अपन सैत के आइया लऽ लेलहुँ, लऽ लेलहुँ। दुनू पढ़ानी के हम व्यवस्था कऽ लै छी। कतऽ? संसार बहुत बड़का छै, दुनिया बहुते बड़का छै, कतौ हम व्यवस्था कऽ लेब अपन, कतौ रहि लेब। कतौ जाके जरूरी नहि छै। जकरा दू दू टा बेटा रहतै हैं, तकर माय बाप जे छै से घर छोड़ि कऽ बाहर जेतै? हैं, रुका। घंटी बौआ, की करू हम तऽ? एहिठाम बैसू। की करू हम? आउ, आउ, एम्हर आउ, बैसू, बैसू। आब हमर सबके की औकात छै चौकी पर बैसैके? आब की औकात छै हमरा एहि घरमे रहैके कोनो? अरे, ओहिके समाधानके लेल हम एहिठाम एलहुँ हँ, बुझलियै ने? ताहि लऽ कऽ चिन्ता करऽके नहि जरूरी छै। मंगरुआके कहब छै आ चौरापट्टी वालीके कहब छै आ कि माय बाबूके बाँटि दियौ। यानी कहऽके मतलब छै कि दुनूमे से एकटा जे छै से मंगरुआ लग रहबै आ एकटा जे छै से चौरापट्टी वाली लग रहबै, तऽ समस्याके समाधान तऽ भऽ जायत। सही कहि रहल है। घंटी बौआ, ई केना भऽ सकैया? केना भऽ सकैया हम दुनू प्राणी अलग अलग भऽ जाउ? आय आय अहें कहियौ घंटी बौआ, आइ जे अहाँके दूगो बेटा रहिते, अहाँके कहिते दुनू बेटा अलग अलग कऽ देला, तऽ की चीर के भऽ जैतियै अलग? आय। देखियौ, बात तऽ अहाँ सही कहि रहल छियै। हँ, एकटा रहै छै तखन नहि चिरा सकलैए, आँय, नहि अलग भऽ सकलैए, लेकिन यदि अहाँ सब दू आदमी छियै तऽ दू आदमी तऽ अलग भऽ सकलियै ने यौ? के कहलक दू आदमी छियै? हम दुनू एके छियै। अरे, हमर प्राण हिनका शरीरमे बसै छै, हिनकर प्राण हमरा शरीरमे बसैया। जेना महादेव आओर पार्वती दुनू एक छथिन, तेनाहिते हमहूँ दुनू प्राणी एक छी। कखनो अलग नहि भऽ सकै छी हम दुनू प्राणी, कखनो अलग नहि भऽ सकै छी। नहि खानू अहाँ। केना नहि कानू? सुनि सुनि के हमरा मन होइया जी के की करू। बाप रो बाप, प्यार उमरे बुढ़ारी में प्यार जे देखा, एके छिए, महादेव पार्वती जी का एके छिए। तोरा सबके जे करबा के ओ कर, तोरा सबके इएह मतलब छौ ना कि माय बाबू अगर अलग नहि हेतै, ओकर बंटवारा नहि हेतै, तऽ केना रखबै? एकदम सही बात, कियाकि दुनू टा के हम तऽ नहि राखि सकै छियै। तऽ कोई बात नहि, हम नहि अहाँ में रहब बड़की कनिया आ नहि छोटका छोटकी में रहबै। दुनिया संसार बहुत बड़का छै, कतौ रहि लेब, कतौ भीख दुख मांगि के अपन दिन दुनू प्राणी अपन गुजर काटि लेब। हम नहि आब बाहर न कहियो। देखथिन, हम नहि कहै छी कि हम नहि रखबै, हम एक कोई के रखै ला तैयार छियै। हमहूँ एक गोरा के रखै ला तैयार छियै, हमहूँ केकरो से कमजोर नहि छियै। देखियौ, एनामे कतऽ भटकब? आँय, ताहिसँ तऽ नीक अछि, आँय, आ कि ई फैसला जे छै भऽ जेतै तऽ अहूँके लेल नीक रहत आ भाइयो साहेबके लेल नीक रहतै। आइयो घंटी बौआ, भटक भटक के जे मरब तऽ दुनू प्राणी एक साथ रहब ने यौ। आई घुटि घुटि के जे मरब तऽ दुनू प्राणी अलग अलग रहै पड़त। ताहि दुआरे हम नहि रहब एहि घरमे। हाँ हाँ, एहि लागी रहै छी साथ, दुनू प्राणी एके जगह रहब, एके जगह खाब, एके जगह रहब, आँय, अलग अलग नहि रहब। चौरापट्टी वाली। की कहै छथिन? अहाँ की चाहै छियै? हम चाहबै की? हाँ। हम बुढ़िया के रखि लेबै। बुढ़िया के राखि लेबै? हाँ। कियाकि बुढ़ियाके जे राखब तऽ बुढ़िया चौका बर्तन कऽ देत, बर्तन बासन माजि देत, झाड़ू पोछा कऽ देत, खाना पीना बना देत। अरे बुढ़बा कोन कामके? हाँ, कोनो कोदारि पड़त जाकऽ हमरा ओतऽ। हम बुढ़िया के राखि लेबै। बुढ़िया के राखि लेबै? अच्छा, ठीक छै, ठीक छै, ठीक छै। आ मंगरुआ, तोहर की विचार छौ? हम पूछै छियै कनिया से की केकरा रखैके विचार छै? केकरा रखैके विचार है? हम तऽ कहै छियै से बुढ़िएके अपनामे रखबै, किया तऽ अपना चूल्ही पर खाना बनै छै आ सबटा बर्तन छरकि जाइ छै, आबा के आबा बर्तन हो जाइ छै। आ बुढ़िया जे रहतै तऽ सब बर्तन बासन मिजतै, अगना घर करतै, सबके चिकन चुनमुन कऽ के रखतै। बुढ़िया के हम रखबै। हे, बुढ़िया के हम रखबै। बुढ़िया के हम अरे रखबै। बुढ़िया के कहली हम रखबै, पहिले हम कहलियै। अरे हम कहलियै बुढ़िया के आ, रखबै। ये तऽ हम है। रखबै। ए, बुढ़िया के हम ए, रखबै। एना किया करै छी? तू सब छोड़, हम रखबै तऽ हम रखबै। हमरा राखै ला तऽ दुनू के दुनू तैयार भऽ गेली, आ बुढ़बा के कहाँ कोई तैयार भेली राखै ला? हम बुढ़बा के किया रखी? एहि दुआरे नहि भेलै बुढ़बा के राखै ला तैयार, बुढ़बा तऽ बेमरिया है ना। काल्हि भाइ जाके कुछ भऽ जेतै तऽ पाइ कौड़ी हमरा लगबै पड़त बुढ़बा मे। आ हम तऽ एखन खटे वाली छियौ, तऽ हम तऽ नौरिन जकाँ तोरा सबके खटि खटि के बर्तन बासन चूल्हा चौका सब कऽ कऽ के देबौ। ताहि दुआरे तू सब हमरा राखै ला तैयार छै? सही बात, बिना मतलब के क्या केकरा खिएतै से आ बोझ के रखतै से? हम नहि तोहर बोझ बनै ला चाहै छी दुनू प्राणी, आ नहि हम तोरा सबके बोझ बनै ला चाहै छी। कहै छै कि हम दुनू प्राणी हम चाहै छी। चाम नन्नू नहि होइ छै, काम नन्नू होइ छै। हाँ। चलू यौ, चलू। घंटी बौआ, आइ अहाँ जीत गेलहुँ, हम दुनू प्राणी हारि गेलहुँ। अहाँ सहीमे कहै छलियै, जते जे बेटा पुतोह ला मरै छियै ओ बेटा पुतोह काज नहि देत। सहीमे दुनू के दुनू। आइ बौआ, जीत गेलहुँ हम दुनू प्राणी आइ। कहाँ जीतलहुँ हम? हमहूँ तऽ हारले छी। आँय, हम एहि दुआरे अहाँ सबके कहै छलहुँ कि जाहि बेटा पुतोह पर अहाँ घमंड कऽ रहल छी ओ घमंड नहि करू। जाहि दिन घमंड टूटत ताहि दिन कतहु के अहाँ नहि रहब, कतहु के नहि रहब। आइ देख लेलियै ने, अहीँके सम्पति अर्जल पेट काटि काटि कऽ दिन राति जागि जागि कऽ दुनू बेटाके पोसलियै, शादी बियाह केलियै, सब किछु केलियै जे एक दिन खुशी मिलत। आइ की भेल? चल उड़ जा रे पंछी, आकि ये घर हुआ बेगाना। आँय, आइ नहि ओ रखै लए तैयार अछि, नहि ओ रखै लए तैयार अछि। चल। कन्या करके जे चलि गेली, ई कहै छलै बुढ़बा बुढ़िया एके चक्कर, हम एके ठाम। अच्छा। अरे रुको ना, मम्मी को घुमा के लाते हैं। हे, मम्मी के जे घुमाबै जेबी तऽ बुझि ले, जखनिए जे हमरा तरफ तऽ मारबो ला तऽ गुरका देबो जखन तऽ। कनिया, हमरा लग कुछो नहि बाजत, हमरा लग कुछो नहि बाजत। आ देखलखिन नहि, एकटा सैक लऽ कऽ छमकि कऽ गेलै घरमे, कथी हम बुढ़बा बुढ़िया के पीछे रहू? तू ओकरा तऽ माथा कम से पर मे कम ढो। रोकि लहक ओकरा। कैला रोकिए से? कैला रोकू? जे करबो तार बाप से रोकबे निकल के, हम किया रोकू? हम अपना माता बाप के राखब, अपना माता बाप से बतिया जा। मम्मी के फोन छै, हमर मम्मी के फोन। हाँ मम्मी, खाना खाई? अच्छा अच्छा। बुझियौ, सास ससुर जाइ छलै तकरा नहि रोकलकै, आ मायके फोन एलै तऽ पहिने मायसँ बात करऽ लगलै आ छमकि कऽ चलि गेलै। हाय रे दुनिया! देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, एकरे कहै छै दुनिया। एकटा माय बाप 4टा संतानके पालि लै छै, लेकिन 4 गो संतान मिल कऽ एकटा माय बापके नहि पालि सकै छै। माय बापके जे अहाँ कलपेबै तड़पेबै तऽ अहाँके भला कहियो नहि भऽ सकैए। ताहि लऽ कऽ जे गलती ओ सब केलक हँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।